मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोतागण राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राक नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीक माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राक सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। प्रोफेसर हरिमोहन बाबूके रचना संग्रह चर्चरीमे सँ एखन जे छै से छूटल रचना सब जे छल ओ रचना सब राखि रहल छी। एहि क्रममे एखन आरो किछु रचना सब अछि जेकि अहाँ सबके समक्ष हम राखब। आइ जे नव रचना राखि रहल छी अपना पटल परमे, एहिसँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनल पर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक ई नव रचना। एहि रचनाके शीर्षक छियै एहि बाटे अबै छथि सुरसरि धार, चर्चरीसँ लेल गेल छै। आइसँ 50 वर्षक बाद सौराष्ट्रमे सामुदायिक विवाहमे यज्ञ भऽ रहल अछि। समावर्तन भोज्य अनन्तर पञ्चमन्दिरक प्राङ्गणमे सभा बैसल अछि। असंख्य नरनारी समवेत छथि। एक वृद्ध सौराष्ट्रक इतिहास सुना रहल छथि। एहि तरहेँ 50 वर्ष पहिने एहि सभागाछीमे बरहट्टा लगैत छल। हजारोक डाक बाजल जाइत छल। कन्यादानक अर्थ भऽ गेल छल बलिदान। जहिए बकरा जाहिमे बकरा बनै छलाह कन्याक पिता, परञ्च एक दिन शोणितक घट भरि गेलैक आ अभिनव सीता प्रकट भेली। मिथिलाक नारी समाजमे नव चेतना आबि गेलनि। ओ गङ्गाक लहरि जकाँ बढ़ली आ ओहि लहरिमे समस्त घटक पँजियार ओ तिलकग्राही वर अपना बापक समेत भसिया कऽ विलीन भऽ गेलाह। आर ओहि कलङ्कके धो पोछि कऽ सौराष्ट्रक ई पुण्यभूमि यज्ञस्थली बनि गेल छथि, जहाँ प्रतिवर्ष विवाह यज्ञक समारोह होइत अछि। एहि तीर्थ स्थानमे ई जे ई 5टा स्वर्ण मन्दिर चमकि रहल अछि, ताहिमे प्रत्येकके अपन अपन इतिहास छै, फराक फराक इतिहास छै। ई सब परिवर्तन कोना भेलै देखू, अतीतक चलचित्र देखाओल जा रहल अछि आ ई सब मन्दिरके बारेमे एहिमे वर्णन कयल गेल छै। प्रथम रील चलल 1961 ईस्वीके। सौराठ सभा जमल अछि, बड़क गाछ तर बड़क मेला लागल अछि, हजारो सतरञ्जी ओछाओल गेल अछि, जाहिपर हजारो बाप अपना अपना बालकके ओढ़ा पहिराके बैसेने छथि। लाल पियर धोती, रेशमी चादर ओ कुर्ता, सूट ओ टाइ, सब प्रकारके वेशभूषासँ सुसज्जित माल बिकियार्थ प्रस्तुत अछि। सबठाम एके गप चलि रहल अछि। कए हजार कुसियारक पुर्जी जकाँ सिद्धान्तक पुर्जी कटा रहल अछि। कन्यागत लोकनि तहिना गहिकी नजरिसँ तजबीज करैत छथि जेना सीतामढ़ीके हाटमे आयल होथि। घटक लोकनि घट जकाँ मुँह बौने छथिन। एहि बीचमे एकटा बड़का पिहकारी उठल। की बात छैक, सबटा नीक घरक स्त्री, एकटा नीक घरक स्त्री अपना पतिक सङ्ग एहि सभामे पदार्पण कयलनि। चारू कातसँ टीका टिप्पणीके बौछार भऽ रहल छल। बाप रौ बाप, एहन अजगुत बात जे कहियो नहि भेल छल से आइ सौराठ सभामे स्त्रीके पएर देखलहुँ हँ। कहियो नहि एहिमे स्त्री पएर दै छल। ई के थिकी, की करऽ आयल छथि एहिठाम? की कोनो तमाशा छै? की बजै छथि? बन्धुगण, हम अपने सबसँ आँचर पसारिकऽ एगो भिक्षा माँगऽ आयल छी, ओ महिला कहलथिन। अरे, ई तऽ तिलक दहेज पर लेक्चर झाड़ऽ आयल छथि। इह, हिनकर मुँह देखिकऽ लोक रुपैआ छोड़ि देत? दे देह कसि कऽ पिहकारी, आहा ही ही ही, खूब जोरसँ फेर पिहकारी पड़लै। महिलाके आँखिमे नोर भरि अयलनि। एक बून्द टप दऽ पृथ्वी पर खसलै। रील खतम। वृद्ध बजला, गर्म नोरक ओ प्रथम बिन्दु क्रान्तिक प्रथम चिनगी छल। जाहिठाम ओ खसल ताहिठाम एकटा मन्दिर बनि गेल। ई जी अश्रुमोचनी भगवतीक मन्दिर देखै छियनि, ई एकरे स्मारक थिक अश्रुमोचनीके। एहिठमा सौराठमे भेट जायत अश्रुमोचनी मन्दिर। दोसर रील चलल 1962 ईस्वीके। एहिबेर सौराठ सभामे एक झुण्ड प्रगतिशील नारी आन्दोलन करऽके तैयार भऽ कऽ आयल छथि। ओ लोकनि नारा लगा रहल छथि, बिक्रीवला बर जाउथ अपना अपना घर, जे मङ्गता हजार से रहता कुमार, जे गनता से कनता, घटक पञ्जियार हो होशियार, आब नहि चलत ई रोजगार। ओम्हर पण्डित समाजमे घोँघाउज शुरू भऽ गेल। एहिठाम स्त्रीगणके कोन काज? ई लोकनि अपन अपन चकमकी किएक देखाबऽ आयल छथि? भला स्त्रीगणके पुरुषके बातमे दखल देबाक कोन प्रयोजन? जाउथ अपन अपना घरक काज देखौथ गऽ, चिनबार निपौथ गऽ, चूल्हि फूकौथ गऽ, गोसाउनिक पूजा करौथ, नेनाके पियाबौथ गऽ, हँ चन चन ठोँठ छनि तऽ मल्हार गाबौथ गऽ, एना चिकरै किएक छथि? बरहट्टामे खड़बड़ मचि गेल। हमसभ 10,000 लेब आ 20,000 लेब ताहिसँ हिनका कोन मतलब? गहिकीके घेघ, सौदागरके व्यथा। इहो लोकनि तऽ बेटा जनमेबे करती तऽ तखन हँसोथि कऽ लिहथि। एखनेसँ अपना सन्तानके भाँजी किएक मारै छथि? ई सब गृहलक्ष्मी नहि दरिद्रा छथि। ने अपने लेती ने अनका लेबऽ देती, हरा शंखनी नहि तन। हे देखहक ने, एम्हरे बढ़ल चलि अबै छौ। ई सब सत्याग्रह सत्याग्रह करत की? देखहक, धरना देबऽ लगलौ। 1 2 3 4, ई तऽ हाँजक हाँज हँ गोहि जकाँ पड़ि रहलै हौ, जेना बाबा धाममे पेटकुनिया देबऽ आयल हो। आब बोच बाबू रुपैआके मोटरी नेने कोम्हर दऽ कऽ निकसता, चारू कात बाट छेकने छनि। बोच बाबू भारी अपग्रहमे पड़ि गेल छथि। ने ने लैत बनै छनि ने छोड़ैत। हे लिअ, आश्चर्य! बोच बाबू टाका फेर रहल छथिन। सत्याग्रह दलक नायिका हुनका माथमे रोड़ीके तिलक लगा रहल छथिन। परन्तु ई की? फट! दल नायिकाके माथपर केओ रोड़ा फेकलकनि। घोरल सिन्दूर जकाँ रक्तक धार चुअऽ लागल। ई टप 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 बूँद पर बूँद जे छै से भूमि पर खसल। रील खतम भऽ गेल। वृद्ध बजलाह, ई क्रान्तिक दोसर चिनगी छल। जाहिठाम ओ रक्तबिन्दु खसल ताहिठाम एकटा दोसर मन्दिर बनि गेल। ई जे छिन्नमस्तिका मन्दिर देखै छहक, ई तकरे स्मारक थिकै। सभागाछीमे खलबली मचि गेल। कुमारि सब लाज धाखके घोरि कऽ पीबि गेल। विवाहक हेतु खंगरल अछि। ताहि दिनक अमल रहितैक तऽ गोटेक राजा एक चुटकी सिन्दूर छीटि कऽ सभकेँ रनिवासमे बन्द कऽ लितैक। परञ्च आब तऽ केओ तेहन पुरुख अछिए नहि। हे हरिसिंह देव, हे महादेव झा, अहाँ लोकनि कतऽ छी? हौ यार, तोँ जे कहह, मुदा ई नवयौवनक फौज लगै छै, लगै छै भरि भरि सन लगै छै खूब सनिगर सन सनगर। की कहै छह, नवयुवती सभ तऽ कंचनसँ बेसी कामिनीके बुझैत छै। द्रव्यसँ गुणके अधिक महत्व दैत छै। कन्याके तेजीसँ बरक भावमे मन्दी आबि गेलै। ओ बिना दामे कन्याके गुलाम बनि रहल अछि। हे देखह एकरा, एकटा बर छान पगहा तोड़िकऽ ओहि स्वयंवराके दलमे जा मिलल। इएह लए दोसर, तेसर, चारिम, कहाँ धरि गनबह? आ बाप गजिया सिया कऽ रखने रहथुन। देखह ओहि बरके गरामे एगो कन्या माला दऽ रहल छथिन। नवयौवना सब आरती कऽ रहल छथिन। तरुणी सब शंख फूकि रहल छथि। रील खतम। वृद्ध बजला, जहाँ ओ शंख फूकल गेल तहाँ तेसर मन्दिर बनि गेल। ओतऽ तिलकासुर मर्दिनीके मन्दिर देखने छहक? वएह स्मारक थिक। चारिम रील चलल। 1964 ईस्वीके एहिबेर क्रान्तिक लुत्ती नहि दावानल थिक। सहस्रो नारी एहिबेर सौराठ सभापर आक्रमण कऽ देने छथि। गाम गामसँ, घर घरसँ स्त्रीगण जमा भेल छथि। ई लोकनि पहिने भेड़ी छली, सेहो सब भेड़ीनाद कए रहल छथि। रणचण्डी दलक सदस्या अद्भुत साहस देखा रहल छथि। एकटा दृश्य देखू। वरक बाप कन्यागतसँ गना रहल छथिन। चानी पुरबैत पुरबैत कन्यागतके चैन उड़ल जा रहल छनि। तही बीचमे एकाएक चण्डी दलसँ बिजली जकाँ कन्या आविर्भूत भऽ कहै छथिन, हमरा हेतु गनी तऽ हमर सारा खनी। तावत कन्या ओ वरक माय सेहो ओहिठाम आबि जाइ छथिन। वरक माय थैली छीनि कऽ कन्याके मायके हाथमे दै छथिन आ वरक हाथक कन्याके हाथमे। दुनू समधिन गरा मिलै छथि। दुनू समधि अवाक रहि जाइ छथि। नेफ्समे जयघोष होइत अछि, नेहरावाली तथा दुलारपुर वाली की जय। देखैत देखैत सभाके बागडोर स्त्रीगणके हाथमे आबि गेल। ओ लोकनि समस्त बटुआ, थैली ओ गजिया जमा कए कऽ होलिका दहन कयलनि। देखू, ओहि ददरामे पाँचक पाँच पोथा धू धू कए कऽ जरि रहल छै। ओहि अग्निके साक्षी कए सहस्रो वर कन्याके विवाह भऽ रहल छनि। वृद्ध बजला, जाहि स्थानमे होलिका दहन भेल तहाँ चारिम मन्दिर बनि गेल। जे ई ज्वालामुखी देवीके मन्दिर देख रहल छहक, तकरे स्मारक ई थिकै। पाँचम रील 1965 ईस्वीके एहिबेर सभाके दोसर दृश्य अछि। असंख्यो नर नारी समवेत अछि। विचार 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 होइ छै जे सौराठक कायाकल्प कऽ सौराष्ट्र बना दी। तिलक दहेज प्रथा तऽ आब उठिए गेल, परन्तु तथापि समाजमे अनेक व्यक्ति छथि जे बेटा बेटीके विवाहक पाछाँ उजड़ि जाइ छथि। भार दौड़ ओ विधि व्यवहारक हेतु खेत बेचऽ पड़ैत छनि। हिनका लोकनिक रक्षार्थ एहिठाम सामुदायिक विवाह यज्ञक व्यवस्था कयल जाय। सार्वजनिक चन्दासँ टाका संग्रह कए ई पुण्यकर्म कयल जाय। देखैत देखैत ई प्रस्ताव कार्यरूपेण परिणत होइत अछि। आब सामुदायिक विवाहक दृश्य देखू। सहस्रो गामक वर कन्या एहिठाम अपना अपना माता पिताके संग उपस्थित छथि। हिनका लोकनिक विवाह भऽ रहल छनि। वैदिक विधिसँ हवन पुरस्सर, परन्तु कोनो आडम्बर नहि। ब्राह्मी रीतिसँ विद्वान ब्राह्मण पुरोहित बैसल छथि। ओ वेदीपर वर कन्या प्रतिज्ञा करबै छथिन। हमसभ मिथिलाके आदर्श पालन करै छी। मिथिला भारत माताके हृदय स्वरूप थिकी। हम हुनकामे नवीन शक्ति सञ्चार कऽ देशके अनुप्रमाणित करब। जय माँ मिथिले। एवं प्रकारे सहस्रो विवाह सम्पन्न भऽ रहल अछि। गीत वाद्य भोज भात सभक प्रबन्ध सामूहिक रूपसँ अछि। यज्ञक समावर्त समदाउन होइत अछि। कन्या लोकनि लोकनि माता पिताक आशीर्वाद लऽ लऽ कऽ अपन अपन घर बसेबाक हेतु जा रहल छथि। गीत भऽ रहल अछि। तेसर रील रील खतम। वृद्ध बजलाह, जाहिठाम एहि सामुदायिक विवाहक लावा छिड़ियायल तहाँ पाँचम मन्दिर बनि गेल जे ई वरदा देवीके मन्दिर देखै छी तकरे स्मारक अछि। सब रील समाप्त भऽ गेल। वृद्ध बजैत गेलाह, एहि तरहे अपने देख लेल जे ई सौराठ सभा सौराष्ट्र नहि बनि पायल। गत 50 वर्षसँ एहि धर्मगाछीमे लाखो धर्म विवाह भेल अछि। मिथिलाक एहि विवाह यज्ञक अनुकरण आनो आनो प्रान्तमे भऽ रहल अछि। 50 वर्ष पहिले सौराठ गाछीके कलङ्क स्वरूप लगैत छल से आइ देशक पवित्र तीर्थ बनि गेल अछि। जाहि वेदीपर लाखो पिता बलिदान पड़ैत छलाह ताहिपर आब लाखो कन्याक उद्धार भऽ रहल अछि। पुरनका पुरना बड़क गाछ मौलाके सुखा गेल, आब नव बड़ नव बर बरोहर पनकी देलक अछि। ई सब कोना भेलै? मिथिलाके नर नारी नवचेत मिथिलाके नारी समाजमे नवचेतना आबि गेलै। ओ गङ्गाके लहरि जकाँ बढ़ली आ ओहि लहरिमे क्रान्तिक गीत उठल। भागू भागू दूर घटक पँजियार, हौ बरागत आब होशियार, आब नहि चलत तिलक रोजगार, नहि किओ टाका गनत हजार, समटू अपन अपन हाट बजार, एहि बाटे अबै छथि सुरसरि धार। आओर ओ सुरसरि धार सरिपहुँ तेहन वेगसँ अयली जे सौराठ सभा सभाटा हँ सरान्ठ धो कऽ सभटाके साफ दऽ कऽ देलकनि आ ओ ओहि लहरिमे पड़ला जे से समाप्त भऽ गेला। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना रखलहुँ हँ। एहि बाटे अबै छथि सुरसरि धार, सौराठ सभापर आधारित ई कथा केहन लागल? आग्रह जे सम्पूर्ण रचना पलखतिमे सुनब आ अपना मित्र मण्डलीमे शेयर सेहो करब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाममे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सबपर बरसैत रहए। शुभकामना संग जय मिथिला, जय मैथिली।